सुनू, कैला कहलियै हम अहाँके बैसे लागी कि जे अर्जेंट के जे पासपोर्ट देने छलियै हम, ओ कहै छै आब भिसा चलि एलै, से जाय पड़तै कहि कऽ। आइए? हँ। तऽ अहाँ जे चलि जेबै तऽ फेर ओ धान तान केना ओ कथी होतै? गहूँम बाउ करही के है, धान कुतरिया करही के है, आ लगले पास भीसो चलि आयल। तऽ आब की करू, विदेश नहि जाउ? धान तान के चलते चाहे गहूँम के बोए के चलते हम विदेश नहि जाउ? ओते जे लाख के लाख देने छै अर्जेंट के ढौआ, से कहतै छोड़ि दियौ ओनाहिते। से तऽ हम बुझलियै, आब ओते ओते पैसा लगेने छियै आ नहि जेबै टाइम पर विदेश तऽ ओहो नहि होतै, ओहो भिसा बुड़ि जेतै। तब उहे आब कनि हमरा दिक्कत होतै, तब हमरा कथी होतै? आब जे हो सकबै से तऽ हम करबे करबी ने। ओहि दुआरे हम छी दोस्त के फोन कयने, दोस्त के कहली कि आउ, सारा बात ओकरा कहबै, घर द्वारमे जते काम काज एतऽ ओती है से अहाँके हेल्प भेट जायत, अहाँके घर से बाहर जायके जरूरी नहि है। हाँ। बुझलियै कि नहि? मिल उल पर चलि जायब, चलि जायब, लेकिन खेत द्वार नहि जायब उम्हर उम्हर घूमे, बुझलियै कि नहि? होतै। आइ काल्हि के दोस्त के छली फोन केले? हँ, बड़ी काल कैली, कहल कि अबै छी, अभी तक नहि अलै। वही लगी कि ओकरा कहितियै किनका। तऽ उहे ने चलि एतै कनि सबेरे तब ने सब चीज सारा समझा बुझा दितियै। आ बेरिया में एक बेर औरो कहने छलै हमरा अर्जेंट भेंट घाट करे लागे। ए, या, ए, दोस्त जी, आउ आउ, बैसू। हाँ, कहू, फोन छली कैले? अरे बा, हम अहाँके अखन फोन कैलियै कि तखने फोन कैली, कतऽ लटकि गेल छलियै अहाँ? किनका खेत ओने छली, चलि गेल, कहू ने। कहलियै दोस्त, आब हम जा रहल छी बाहर, यानी कि विदेश जा रहल छी। विदेश? हाँ। आ एते जल्दी अथी भऽ गेल? पासपोर्ट किनके दिन भेला देला? आहिरे बा, एहन पावरफुल एजेंट के हम छली देने पासपोर्ट, आ ढौओ देने छली मोटगर ने, तू सबके काम छोड़ के हमरे काम पहिले कऽ देलकै। दोसर दै छी 2 लाख तऽ हम देने छली 3 लाख, ताहि दुआरे हमर काम कऽ देलकै। आ कहै छी कि ये 10 दिन में 15 दिन में फ्लाइट भऽ जेतै। तऽ कहलियै घरमे, हम अपना घरमे तऽ मर्द पुरुषमे तऽ हम अकेले छियै, दोसर गोटे तऽ है नहि, नहि दर है, नहि दियाद है, नहि कोइ है हमरा। तऽ घरके काम काज करैके लेल किनका अहाँके देखऽ पड़तै। हमर कनिया बाहर उहर जेतै कतहु नहि जेतै। आब जेनाकि देखियौ, खेतमे गहूँम नहि बौआयल है, खादे तादके जरूरी पड़लै, चाहे बाजारे हाटके कोनो जरूरी पड़लै, तऽ दोस्तीनीके सहयोग करबै, से बुझलियै कि नहि? देखिए तऽ केहन बात करै छी दोस्त। यौ, अहाँके घर कोनो बाँटल है? अहाँके घर हमरो घर। अहाँ कतहु रहब ने तऽ ओहिके काम के लागी टेंशन नहि करू। दोस्तीनी के कोनो काम पड़तै तऽ हमरा कहि देबै, एक बेर फोन कर देतै तऽ हम कतहु रहबी ने तऽ आके दोस्तीनी के कोनो काम कर देबै, ठीक है? हँ, उ उ हाँ। उहे लागि, ओहे लागि हम अहाँके बजेलियै। आ गाँव समाज जनबे करै छी केहन है, नहि बुझै छियै? हाँ। एना ककरो करै कह छियै, हम हाँ। चाय बना दै छी, सब बातचीत करू, हम चाय बना दै छियै। हो तऽ बनाउ ने, बनाउ, चाय। चाय पियब ने दोस्त? अच्छा ठीक है दोस्त, बनवा, बैठे छी। बुझली कि नहि? आब ओहि दुआरे हम कहली दोसर तेसर के कहबै, ओहिसँ बढ़िआँ दोस्त के कहबै। दोस्तो देखै छियै एहि खेतिए लाइनमे लागल है। अच्छा ठीके है दोस्त, ओहिके टेंशन नहि करू। हमरा से जते होती ने हाथ गोर पैसा कौड़ी कोनो काम हम हमरा से होय वाला होती ने तऽ हम सब काम कर देबै, ओहिके टेंशन नहि लू अहाँ, ठीक है? होतै, होतै। कथी लागी बजैले ह तऽ कह न तऽ। रे, कथी कहियौ हम अपना घर के हाल? कनिया के तू सब नहीं समझाबै छी। तोहर कनिया के? हाँ। तो ओकरा हम सब कथी समझाबो? तू अपने सास छी तऽ तू समझेबी कि हम सब समझाबे, गांव के लोग सब? हे, तऽ तू डटबीही नहि तऽ हमरा तऽ देखै छी चपटैत रहै छै। एक रत्ती पानियो गरम कर कहबै तऽ नौ ढकिया बात बजतै। कभी एक रत्ती कुछो कभी हे ई चीज बना दे ना, साग सब्जी बना दे, जे मन करतै से उ गे चुप। करतै। ये बात सब जे ओहि समय में हमर बाबू कहलकौ से है नहीं, वही गांव में बियाह करा, वही गांव के लड़की सब न है बढ़िया, नहीं काम धंधा करतो, नहीं संस्कारी है, नहीं व्यवहारी है, तऽ गांठ के चक्कर में गेले हे, मारे धन बीत दैया, दहेज दैया, तऽ ई दैया तऽ ऊ दैया, तऽ पलंगड़ी दैया तऽ कुर्सी दैया। तऽ ओहि दिन में जाइ छै गांव के अगुआ सबसे गेलो तऽ लोलिया लेली। आब दुख पड़ी तऽ कथी लागी कहै छी कि हमरा घर के पुतहु एहन ओहन नहीं करतौ, दहेज तीर के आलू नहीं करतौ। रे, तऽ हम तहिया किया नहि गेलियै से हमरा एने ने दहेज केकरा नहि दै छै रे? बिन दहेज के कहाँ बियाह होइ छै? आँय, हमरो नतनी सुन के है तऽ कहाँ बियाह भेलैया? ए, तऽ तू अपना नतनी सबके देली तऽ तोहर नतनी के संस्कार आ तोरा पुतहु के संस्कार एके जोकर पड़तर करै छी। आब दुख जे दै हु तऽ कैला कहै छी रे बौआ हमरा एना रे, फन्ना एना ए, चिन्ना एना? आब ले बुढ़िया। ये तऽ तैयो गाँव के रहबीही तऽ नहि समझेबी तऽ केना होतै आ रे? गांव के आदमी के उ सब बुझे वाला है? कहीं जे कोनो उझट बात कहि देलकौ तोहर पुतहु तऽ के रिक्स लेतौ? हौ, तोरा पुतहु के जवान न हौ, खराब हौ। डटबी दुगोरा तऽ चुप होती? नहि है ओहन, तू सब डाँटि के देखी न पहिने। आब कथी कहियो हम ठीके ले ने तऽ हम दू चारि कोइ काल्हि खनी भोर में अबू तऽ कहबू तू रही अपने के घरे रहिए। हम रहबे करबो कि हम केना न आ बेटा फोन करी तो नहीं डांटी हो। रे तऽ उ तऽ बतिया हमरा देते फोन तब ना हम कहबै रे बुआ हमरा एना दुख दैया दरुना दैया। तोरा ना दै हो फोन? नहि, जब ये अतै फोन तऽ चलि जाइ छै कोनियो, चलि जाइ छै ओनी, हमरा से हटि जाइ छै। सब सब तोरा गलती के कारण भेलु एना। ले ले जो आ कथी कहै छै हम ओतु तऽ हम काल्हि खनी अबू दू चारि आदमी। हम ले तऽ जो। अयबे करी, हम घास करऽ जाइ छी। ले जो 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 घास कर ग आ एने माल जाल के पोसि पासि दही आ खस्सी बकरी बेचतू ना तो वो अपना कोसलिया धरतौ, तू खाली खिया दही। रे तऽ हमरा बैठल नहि होइया तऽ हम की करियौ? जो ना जो ना तऽ कैला कहै छी बैठल न होई तऽ दुखो तऽ तोरे होइ छु ना। चलै छी। लू आ नीक से गाड़ी पकड़ब आ सुनू ना फ्लाइट में जे चढ़ब तऽ एक बार जे हमरा फोन कऽ देब। केना एरोप्लेन में से हम फोन करब? ओया टावर सावर रह जी बरू, हम एयरपोर्टे में रहब, एम्हरे रहब तऽ हम अहाँके फोन कऽ देब। उहे ना एयरपोर्ट में रहब तऽ प्लेन में चढ़े से पहिले नहीं फोन कर सकै छियै। ए ए भेली दोस्त सुप सुप आ बेरी मनै कहाँ जाय है हंसी खुशी चालू। कैला कोन छी अहाँ ये मर्दबा भक कोन छियै? केना एते टा के घर में अकेले रहबै तैला कना आइयो हमरा। हे भगवान अहाँ कोन छी हमरो कनाई लागत। आ विदेश जाइत तऽ शुभ शुभ जाओ आ मन लगा के काम धंधा करब, कहाँ दिन हो जाए कि आदमी सब बड़ खराब होई है। अब जेहन रहै छी तेहन आब हम कथी करबै, ओहिठाम जाके तऽ कामे धंधा करबै ने। हाँ आ सुनो टाइम टाइम पर की करब, पैसा पठेने जायब तब ने कर्जा वाला के देने जाबै। हाँ से तऽ हम महीने महीने पैसा पठा देब दोस्त। हे देखबै कर्जा बर्जा जे फरियतै ने हाँ तऽ अहाँ अपने ओहिये रहब। ठीक है। अहाँ रहबै ने ने ई ओते नहि बुझै छी बुझलियै, अहाँ रहबै तऽ हिसाब बारी सही से कऽ देबै। हे दोस्त हाँ जायब ना तो ओ जे ब्रह्म बाबा के थान है कनी गोर लगा देबी, ओना छी हम अथी सलामी गिरा देले खाली गोर लगा देबी एक बाजी। ए बसो छूट जात दोस्त, गोर चलू, लागे चलू। जबे तऽ। नहीं नहीं छूटते बस चलू। नहीं टाइम भऽ छूटते गेलै। वही रास्ता भऽ के जायब आ देवता पितर के गोर लाग के नहीं जायब, विदेश जाय छी तऽ। तऽ बहरे से गोर लागले तऽ नहि होतै। नहीं मंदिर ला जाओ जाय पड़ी दर्शन दोस्त, कर लेब। चलू गाड़ी छूटते चलू। लो होतै ए, खुश रहू। नीक से भऽ जायब गेलै, भऽ की? गेलै, चलू। हे फोन करब ये नीक से जायब ये। गे माय गे माय हमरा तऽ टेंशन होइया, दुए दुए दिन पर सुनैत रहै छियै ई प्लेन में आगि लागि गेलै तऽ उ प्लेन ठोकरा गेलैया। जब तक मर्दबा विदेश नहीं पुग जतै आ ओहि से एको बाजी फोन नहीं कऽ देतै तब तक हमरा डर घुसले रहतै। हे बजरंगबली बाबा नीके नीके हमरा घर वाला के पुगा दिहो आ काम धंधा बढ़िया से लगा दिहो, कोनो चीज के दिक्कत नहीं होई। एना करै छियै ताले मर्दबा जाही ना तब एक बाजी फोन कऽ देबै पुगलै कि नहीं पुगलै। कुआ वाली हे, हे कुआ वाली। हाँ काकी। हे एगो बात सुन लहो। ये कोन बात केहन बात, हम जाइ छी कतौ बहरा से हम सुनबै। तू कथी सुनबह? हे होशियार चल ना। हाँ उ तऽ चलि गेलै विदेश। हाँ तऽ विदेश चलि गेलै। ए आ ओकरा घरे एगो छौड़ा अबै छै ओकर दोस्त। छौड़ा? हाँ सब कोइ कुरबुर कुरबुर कहै छै गेतैया ये उ छन्नरपुर वाली लग कथी करऽ जाइ छै सब दिन, कथी कथी लऽ कऽ कथी कथी लऽ कऽ से बात। गे my गे आ ये एके मतलब दीदी फंसि गेल ओकरा जोरे ना। आब से हम देखऽ गेलियै, लोक सब कहलकै तऽ हमहूँ देखलियै जाय। हाँ ये काकी होतै, अहाँ जे देखलियै ने तऽ कहूँ साचो बात होतै। आइ काल्हि के मौगी सब रही ओहन, घर वाला चलि गेल विदेश आ अपने गुदुर फुदुर करैत रही, साफे ने दिमाग के केनु छनपुर वाली दीदी के my के हम तऽ सोचनहु नहि छलियै। हम कहै छी ओ अपने ने धंधा करतै, अपने खेत जतै बाजार जतै सामान लतै, ओहि छौड़ा के कह के कोन जरूरी है से ओकरा? तऽ। आँय? आ ओहि छौड़ा के ला कऽ आ लोक तऽ कहबे करतै। हम जे कखनो देखबै तऽ टोकबी मौगी के, ओहन मौगी के हमरो बिगाड़ के धऽ देतौ। नहीं टोकिया, हम हाँ। अपनो घर सबके मना कर देबै, ओकरा से दूर रहिया न तऽ सबके बिगाड़ देतै, सबके घर बिगाड़ देतै। हाँ काकी अहाँ सही बात कहै छी। हाँ। हमरा घर आते कोनो चीज मांगत हम नहीं देबी ओहन ओहन आदमी के। ए, हम तऽ बढ़नी लऽ कऽ झटबै, से कहते ये नीमन से रहू घर में, आँय करू खाओ, केकरो से नहीं बतियाओ। काकी ये ओकरा समझेबे नहीं करी, घर वाला उ दंड कऽ दे नहीं तब न ओना करी है। तू नहीं ओना करिया। नहीं काकी हम बाप रे, हाँ हम कान पकड़े छियो धंधा हाँ, सब। केकरो से बात नहीं करिया, कोनो काम होतौ तो हमरा कहिया। होते। बुझलो, हम कऽ देबो। होते काकी। ला हम जाइ छियो। होते जा। ला हमरा बहुते काम हबो। बाप रे केहन मौगी सबके नाक कटा के धऽ देलकै निर्लज्जी कहीं के। हेलो सुनू ना बिमलेश दोस्त, कहलियै जे कनि घरे आउ ने, दू चारि गो सामान लऽ कऽ। आलू न है घरमे, तब एक पसेरी आलू लऽ लेती आ प्याज सब लऽ लेती। हाँ, तऽ कते देरमे आयब? तऽ एना सुनू ने, हे तऽ एक पसेरी आलू लऽ लेब आ एक एक किलो प्याज लऽ लेब आ कोबी तोबी होत ने तऽ लऽ लेब कनि। होतै लू तऽ लू, सबेरे आयब तब ने सबेरे सकाल भनसा करबै। होतै दोस्त, तऽ लू होतै, ल कहि देली। बेचारा लाबि देतै, हम अकेले केना जाउ फेरो बाजार? नहि जाइमे बढ़िआँ लगे, उहे लाबि दै तऽ हम केना जाउ छुट्टी लगी बाजार? रे सुन, सुन ना, सुन, की बात? अरे तो तरकारी हौ तो घर तोहर ओहि टोला में, तरकारी एहि टोला में ढोइ छी, की बात बौआ? पूरे गांव के लोग तोरा बारे में जानी छौ। मर्द, तोरा गांव के पूरा आदमी पागले छा? रे गांव के आदमी पागल है कि तू छे? तू सब जे एना डीठा रानी जे करे छी आ एक रति लाज शरम नाम के चीज न हौ कनिको ने तोरा दिमाग हौ। मर्दे, कथी के लाज शरम हो? मान ला केकरो घरे न है आदमी आ किनका उ सामान लाबे ला कहि देलकै आ सामान ला दे, तू सब गेला ना बही छा हो? देख कहाँ दुनी न है कोई तऽ समरे रहे चीज के तऽ मौका के फायदा उठाबै छी। दुर्गा धा नहीं तऽ बढ़ जाए छै दोस्ती नहीं जरे देखै छी। आउ अरे ओ छोरा तऽ विदेश है की तू ही रखबी, तू ही बियाह शादी करबी ओकरा जोरे, बियाह मौगी जोरे? हम केला ओकरा से बियाह करबी हो? हमरा कोनो बियाह नहीं होती से। ए बियाह होइ छौ, बियाह होइ छौ कहाँ तै तो तू दिन आ साँझ आ भोर जे है से अगुरिया दै छी ओहिया बियाह होइ छौ कहाँ दुनी। दू मर्द हरदम जे है ना से बजी रहे छा, कोनो काम करबी जे काज के घर जाती त कथी काज फंसिए गेल है। हाँ रे, तोहर हौ चक्कर, पूरा गांव के लोग बुझ कि तोरा ओकरा जोरे हौ चक्कर, ताहि दुआरे तू अगाड़ी पिछाड़ी करै छी कि फ्रीए में। खाली तू वही के तेला पेचा में रहा मर्दे कहीं के, हरदम दोसर दोसर के बदनाम करे तो आज निमन लगे है। ए हम सब बदनाम कर तू करै छी तब ने कहियो हमे बदनाम करे के कोन जे कहै छै से करै छी, जे कर लियो जे कर लियो। ए हो, हम सब कथी गलत कथी करी से कहा? ना रे, तू बड़ बढ़िया काम कर, जो ना जो जो खाइ छै ना बढ़िया बढ़िया खीर पूरी रंग बिरंग के चीज मांस मछली सब खाइ छै ना, को को देखी त ए तजे कोबी रे। तोरा से तो मुहे लगना है। हाँ, जो जो जा अपन काम जो ना, जो ना रे, हम तो अपन काम करबे करब। सार नहीं तर कहते उन बियाल मौगी के केना ई दोस्ती नहीं कहते कहते जे है से लाइन पर आनि लेलकै। जो रे सार होशियार छन तू की विदेश में काम करे छे आ ये घर वाली विदेश में जे है से देश में ओहिनाते पैसा उड़ाबै छौ। ले सार उड़बो कहियो जे गांव वाला के नजर में पड़ गेलौ त सार दुनू के एकदम कुची कुची कुटि देतौ। दोस्तीनी, दोस्तीनी। हाँ। लू तरकारी सब आनि देलियै। बैठू ना, चाय बनाबै छी। अरे नहीं नहीं, चाय चाय नहीं पियो। कहियो सुनू ना। हाँ। अहाँ सबके बात कहे के छलै। कहू ना, कोन बात है? अभी सामान आनि देली है। हाँ। लेकिन आइ आइ दिन से हम अहाँ घरे नहीं आयब। कैला दोस्त, एहन बात केला बजै छी? कोनो चीज के तकलीफ भऽ गेल? नहीं दोस्ती, तकलीफ के एहन कोनो बात नहीं है, लेकिन टोला पड़ोसा के आदमी सब जे बजे ही ने तो हमरा नहीं ठीक लगी। केना ने केना दुनू कई बेर फंसि गेल है एना ओना। हे दोस्त, जे बात अहाँ सुनै छी ना ओ बात हमहूँ कते दिन से सुनै छियै, लेकिन दुनिया के बाते है ओते कह के आ बोल के। लोक कहते मरि जाए तऽ लोक मरि जतै, लोक कहते फंसि गेल तऽ सही में फंसि गेल। अहाँ ठीक छी, हम ठीक छी, हमर घरवाला ठीक है, तऽ दुनिया जहन हमरा खाय लागी देतै मरबै तऽ। ओ तऽ हम बुझबे करै छी कि हम अहाँ ठीक छी, लेकिन दोसरो के नजर में तऽ गलत भऽ गेल छी रे। आब आब अपन जिम्मेदारी अहाँ सम्हारि लू आ दोस्त के कहि दियौ, आब दोस्त नहीं आयत घरे। सुनू देखू दोस्त, हम कथी कहब, हम एतबे कहब अहाँ ठीक छी, हम ठीक छी, गाँव समाज के कथी है? अहाँ नीक काम करबै तैयो अहाँके टोना छोड़ि दै है, खराब काम करू तैयो अहाँके टोना छोड़ि दै है, तऽ दुनिया तऽ उहे रीति रिवाजमे चलै है। आ नहि विश्वास होइए हमरा ऊपर, अहाँके बुझाइए जे दोस्ती नहि मानिए तऽ एना कर छी, हम दोस्त सब बात करा दै छी आ दोस्त कहत अहाँके नहि आबऽ लागी तऽ नहि आयब आ कहत आबऽ लागी तऽ अब अयबी कि नहि। अच्छा ठीक है, दोस्त से बात करवाओ। रुकू। ओकर बाद हम अथी करै छी। इहो गाँव घर के लोग सब खाली गलते सोची रहे है, किनका चलि जा बात कर हो तऽ कदी फंसिए गेल। हेलो, लू लू दोस्त से कनी बात कर लियौ तऽ लू लू बात करू। हाँ, हेलो, हाँ दोस्त राम राम। हाँ ठीक है दोस्त। हाँ आ नहीं उ केनका गाँव पड़ोस में केना नहीं उ बजे है कि केना नहीं केना सब बजे है, ओहिके लागि कहली आब हम नहीं आयब घरे।